जेना जेना बिहार विधानसभा चुनाव लगीच आबि रहल अछि तेना तेना राजनीतिक पारा चढ़ैत जा रहल अछि आ से सब राजनीतिक दल एहि चुनाव के ध्यान में रखैत अपन तैयारी में कोनो कसरि बाकी नहि राखऽ चाहि रहल अछि। हालांकि एखन धरि चुनाव आयोग तऽ चुनावक तिथि के घोषणा नहि केलक अछि, मुदा सीट शेयरिंग के लऽ कऽ वा विभिन्न सीट पर उम्मीदवारक चयन के लऽ कऽ विभिन्न पार्टी सबमे लगातार गहमा गहमी बढ़ैत देखल जा रहल अछि। इएह क्रममे रवि दिन चर्चाक बाजार तखन आओर बेसी गर्म भऽ गेल जखन मिथिलाक लोकप्रिय गायिका मैथिली ठाकुर बीजेपीक राष्ट्रीय महासचिव विनोद तावड़े आ केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद रायसँ भेंट केलनि। सही भेंटक तस्वीर सोशल मीडिया पर सार्वजनिक होइते अनुमान ई लगाओल जा रहल यऽ जे मैथिली ठाकुर बिहार विधानसभा चुनाव में बतौर उम्मीदवार उतरि सकै छथि। असल में एहि भेंटक जानकारी सोशल मीडिया पर पहिले भाजपाक राष्ट्रीय महासचिव विनोद तावड़े देलनि। ओ अपन ऑफिशियल एक्स अकाउंट पर मैथिली ठाकुरक संग भेल भेंटक एकटा फोटो साझा करैत हिंदी में लिखलनि जे वर्ष 1995 में बिहार में लालू राज अयला पर जे परिवार बिहार छोड़ि कऽ चलि गेल ओहि परिवारक बेटी सुप्रसिद्ध गायिका मैथिली ठाकुर बदलैत बिहारक रफ्तार के देख कऽ फेर सब बिहार आबऽ चाहै छथि। से आइ गृह राज्य मंत्री नित्यानंद राय जी आ हम हुनकासँ आग्रह कयलहुँ अछि जे बिहारक जनताक लेल आ बिहारक विकास लेल हुनक योगदान बिहारक सामान्य आदमी अपेक्षित करैत अछि, से ओ हुनका लोकनिक अपेक्षाके पूरा करथि। बिहारक बेटी मैथिली ठाकुरकेँ अनन्त शुभकामना। एहि पोस्टक ठीक बाद मैथिली ठाकुर सेहो विनोद तावड़े आ नित्यानंद राय के आभार व्यक्त करैत सोशल मीडियाक अपन ऑफिशियल एक्स अकाउंट पर लिखली जे लोक बिहारक लेल पैघ सपना देखै छथि हुनका संग सब बात हमरा दूरदृष्टि आ सेवाक शक्तिक याद दियाबैत अछि। हृदयसँ सम्मानित आ आभारी छी। से ई भेंट आ भेंटक बाद दुनू दिससँ भेल पोस्ट ई संकेत दैत लगैत अछि जे मैथिली ठाकुर बिहार चुनावमे भाजपा दिससँ उम्मीदवार भऽ सकैत छथि। से संभावनाक बाद सोशल मीडिया पर रंग बिरंगक प्रतिक्रिया सब सेहो आबि रहल अछि। विश्वस्त सूत्रक मानी तऽ मैथिली ठाकुर दरभंगा जिलाक अलीनगर विधानसभासँ भाजपाक उम्मीदवार भऽ सकैत छथि। मुदा ई कतेक सही कतेक गलत से तऽ एखन कहब जल्दबाजी हैत, मुदा एतबा अवश्य कहल जा सकैए जे एहि बेरक बिहार विधानसभा चुनावमे मैथिली ठाकुर भाजपा वा ई कही जे एनडीए दिससँ कोनो पैघ भूमिका निमाहि सकै छथि। अपने लोकनिके की लगैए से नीचा कमेंट बॉक्समे अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।